तुझे सजनी के घर जाना है, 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 तुझे सजनी के घर जाना है। अच्छा से बना तुझे देबै दीदी। सजनी के घर जाना है, तुझे सजनी के घर जाना है, ओ मेरे लिए, ओ मेरे लिए गोतनी तुझको लाना है, मेरे लिए गोतनी तुझको लाना है। बबा नाच लिया, नाच लिया। हमरा तऽ मन अखन करे के खूब अच्छा से नाचती, खूब हाँ। नाचती। अब बियाह दिन अहाँ सब की करबै? ए, देखियौ मझली भौजी के, ए अखन तक सजि लिया से बियाह में नहीं सजे पड़त। ये बाबा बाबा बड़ मौका आबै छै। लाहा नीक से पूरा बना दै छी जे हाँ। देखते तऽ देखते रहते गांव के मौगी सब। आ कते देखी कते सुंदर दुल्हा दीदी है। सुनियो ने, इहो से बना देबै, इधरो से। बना दै छी, बना दै छी। अच्छा से बना देबै। हाँ। आ दुखा है, दुखा। चल। हाँ, अब बना। आके माई ऐसन सुंदर बर के चनन नाही, आगे माई ऐसन सुंदर बर के चनन नाही, अहिनी कर बहिनी छिनरिया के लुइर ए, नाही, भौजी, अहिनी ई कर क्या? बहिनी छिनरी। कखनी से ओकरा भो पिपनी बना रहल हन ये। अहिना दियौ। आय। हैया देखियौ, भऽ गेलै, बना देलियै माय। बाप रे बाप, एक सप्ताह पहले से जे अथी कहैत रह तू। की अच्छा, करब, अगर बियाह सब शादी है गाम तऽ कनि अगुआ के चिकन चुनमुन रखतै कऽ देबै ना। तब हो बना। करे बेटा छन ना। आरो काज है कि नहि? आय जेने देवर है तेने भौजाई सब है, लागल छी अहाँ सब। गै में देखो तऽ पहिले ने दिन फाइनल भऽ गेल हौ कोना? अरे सब भऽ चीज गेलै भऽ गेल, का? तें दुआरे ने गेल छलियै हो हम। गया कहीं के। तऽ कहलियौ की तऽ मौसा सबके फोन कऽ देती ने, के सब एतै नहि एतै, कोन कुटुम्ब एतै। ले कऽ दी। सबटा हम जानै छी जे केकर नंबर कहाँ पर है से। लगा आय, के दियौ बाप हमरा के। बुझै अबै है, अपने से फोन कऽ दी। मौसा डिलाही वाला। ला हमरा बात करबा। हमरा भाय के कहलियै अहाँ। हेलो। साला जी के। मौसा हो। की की हाल समाचार? आ गोर लगै छियौ मौसा हो। बढ़िया, बढ़िया रह। आ कहलिया कि हमर बियाह लग गेल है, बुझ गेल? हाँ। ब ब ब ब बड़ बड़ नीक। कहलिया ए भक नहीं तो आय। कहिया कहिया? एक घंटा पर बोलैत रहै छथिन मौसी से हम बात की करथिन बाजै ना। छ? जल्दी बाजै ना, आय रुक रुक के बाजै छ तू। ला, क्या हमरा बात कर, हमरा बात। क्या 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 तारीख के? एना ने बाजै छ, एक जना लागे ट्रेन हमर हमरा छूट बात जेतै करबा आ तू ने रे। पछिए रह जा भाव। कहै छी अहाँके मौसी से बात कर तऽ मौसी अला से बात कर। हमरा बाबू से बात कर ले। नमस्कार सारू। बुढ़वा तारो नहीं सुनथिन, बुढ़वा के धरा देलियै। नमस्कार। मम्मी के देथिन, बात कर लेथिन। बाप रे बाप, सारू केना कहै छै नमस्कार? हाँ कहू। क्या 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 तारीख के छै? अरे उस 26 तारीख के पड़ले हन दिन। बड़ बड़ नीक। आ कहि दहक मौसियो सबके लोग कहते। बात कर लिया, मौसी के बात कर। सब आदमी के कहि देबै, बुझल खून? माथा खराब कर। ठीक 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 ठीक। केना कहे सारू भक्त। ठीक है, ठीक है, रखता थी। बात करही। रखता थी। मौसी के कहली नहीं? हाँ। सबके कहि देलियै, राखू। तऽ सबके कहि देलही ना? हाँ रे, सबके कहि सबके देलियै। कहि देलियै बस। अब केना की होतै बियाह शादी में से विचार बस कऽ के बात ले। कर। अभी माय गे, अखने से हमरा देह फक फक करैया, आ बियाह तऽ बचले है अखन। कहै छी हॉर्लिक्स पियला से पीबे नहि करै छियै, फकफकात माय नहि। माय। आ कहू ना। कहलियै हम सुनथिन नहि तथिन। शादी ब्याहमे तऽ बहुते आदमी अबै छै आ खाना तऽ भोजे जकाँ बनैत रहै छै, अपन घरोके करो कुटुम्ब रहै छै, तऽ की कहै छथिन एहि पर हम की हिनका- कहतनि? हम पहिलिए कहि दै छियनि माँ, हमरा सब खाना पीना नहि बनतै। तऽ के बनेतै? आँय, अहाँ नहि बनेबै तऽ? एहन बात किया बजै छै अहाँ? अहाँ नहि बनेबै तऽ फेर के बनेतै? नहि समझलखिन, हम खिया पिया देबै सबके। आँय? बाहर के जे माल महेश अथी माल महेश के काम है से हम कऽ देबै। छोटकी के बड्ड काम ओरियाइत रहै छै, देखै नहि छथिन, गट्टा के गट्टा रोटी एक एक घंटा में पका दै छै। तऽ छोटकी के कहबै। पूछै छी छोटकी। हाँ, कथी कहै छथिन? कहले विवाह शादी में जे खाना पीना बने पड़तै से अपने बना लेबै। बाप रे, हम केना बनेबै मम्मी? ओ ऑर्डर देले छै लहंगा वाला साड़ी पहनबै, उ सामान में लपटाइए के गिर जइबै। देखियौ देखियौ तऽ के खाना एते बनेतै? महंगा साड़ी किया यहाँ ऑर्डर कऽ देलियै आँय? कम दाम वाला किया ई लेलियै यहाँ? अब बार बार होते दियर के शादी, आब एके गो है ना छोटका, ओकरे बियाह में पहन लेबै, देखियौ। सब कऽ देबै पूरा। आँय? जा तऽ हमरा बियाह में कोई ने खाना बनेतै आँय? नहीं नहीं बनाते छोटकी विचार कऽ रहलियै हन रे आँय? सर बनाते कुटुम्ब एते एते दूर से एते आ ओकरा सबके खाना पीना नहीं देते तो दूसरे के नहीं देते गए? अहाँ आँय? पहिले की तमसाइ कहतै? छी, दुनू दियादनी मिल के करबै। छोटकी खाना दाना बनतै, हम सबके खियाबै पियबै माल महीस से, फिर ओकरो सबके देखे के है ना। छोटकी के बड़ आँय उजलाइत दुनू रहै। आदमी मिल कऽ बना ले, बुझली? दुनू जे भी कोई करू लेकिन करू। कनिया हाँ देखियौ 26 तारीख के बियाह भेलै आ कर कुटुम्ब सब 20 तारीख के एतै। हाँ हाँ सही बात। बुझलियै? हाँ सबके फोन खिरा देलियै हन। हाँ, 5 दिन पहिले चले जेतै। अछड़ा के मासा एतै ओतऽ वाला की कहलकै बसंतपुर वाला आ एगो दिलाही वाला। आय दिलाही वाला मौसा से एतै। से एतै। ओहिके बाद हमर बेटी जे तीनू है से एतै, रक्सौल वाली, बेतिया वाली, खगड़िया वाली सब एतै। सबके फोन कऽ देलियै हन, बुझली? तऽ पहिले से तैयारी में रहियौ जे कोन तरह के दिक्कत नहि कर कुटुम्ब एते के दिन होय। रखते अइतै। एतै नहि तऽ भाई के बियाह है तऽ केना नहि एतै? आनते अच्छा ये। मम्मी, कथी भेलै मोबाइल छोटकी? बजे छै घर में, आबै छी। मोबाइल घर में बजै। मोबाइल बजे है। हाँ हाँ देखियौ देखियौ जाओ, की जाओ। भेलै, देखियौ की कहै छै अहाँ। बड़किए भौजी जे बना लेतै, करतै बुझली से ने? अहाँ कहियौ। केहन बात कहै छथिन माय, जब मझिला के बियाह भेलै तऽ सबटा काम काज तऽ हमही कलियै। अबरा छोटकी के बड़ उजियाइ छै, तैला ने हम कहलियै कि छोटकी करतै। आ दूगो पुतहु नहि नयका है, ई नया आदमी केना हाँ, बाहर निकलतै? सीखते बाहरा के उखते। काम कऽ लै छै की माल महीस के घास भूसा है, बाहरा के कऽ लेबै। छोटकी अरे बड़की कऽ लेतै। कोई आइए हमर बियाह है, अहाँ सब खाना बनेबै नहि आँय? बनते बकला रे वएह ने विचार कऽ रहलियै हन आँय? उएह ने सब खुशी में रहब तऽ झूठे के कहै छै हमरा बुते नहि हैत खाना बनायल, तऽ हमरा बुते नहि हैत। बुझलियै? की बियाह कहै से छियै? दिन पहिले जे है परोड़ आलू सब लऽ आब हाया घाट से। हम लऽ एबै गन जाके। ओतऽ टमाटर सब सस्ता जा। दै है, कोबी रहतै, माय आलू सुनथिन रहतै। ना। जा भौजी कतऽ जा है कन? जाइ छै पप्पा के देखे, तुनकी आयल छै पप्पा के। टुनकी धऽ लेलकै? हाँ। ई कथी होइ है ये? कोन बीमारी है ये? कोई बीमारियां ना होथिन। अभी पापा फोन करके जल्दी से आबे। देखियौ बाह के खिलक री बाह, अभी तुरंत फैसला सुनलखिन हन माय कि 20 तारीख के सर कुटुम्ब होतै और 26 तारीख के बियाह है, तो तोरा अभी खाना बनावे के डर से बाप के टुनकी धरे हो आ तू नहरो जाके फैसला कऽ लेलही। ई नहि बुझी कि तोरा से कम खिलक रही हम छी, तोरा से बेसी हम अपने छी। तू निकलही ना, आ हमहूँ कोनो ना कोनो बहाना मारबे करबै। हाँ बना कऽ तोरा देबौ आ तू बियाह दिन अबही गिरथान बनी, देखी कोन बहाना हम लगबै छी। जा तऽ हमरा बियाह में अहाँ नहि रहबै? हाँ अइबै, 26 तारीख के शादी छै ना, भोरे भोरे हम चलि अइबै। अच्छा तऽ हमरा बियाह में अहाँ नहि रहबै ना? नहीं नहीं आ जेबै, 26 तारीख के शादी छै ना, भोरे भोरे हम चलि अइबै। ए कहाँ दून जे 26 तारीख के बाइक चलि एबै आ लहंगा वाला साड़ी पहिर लेबै आँय? हाँ तऽ ऑर्डर कर ले छै तऽ नहीं नहीं आबै के है, आ उधरे रहब, हम नहीं। अकेले बेटा के बियाह कऽ लेबै। नहीं नहीं अइबै माय। हाँ नहीं जाओ जाओ, अहाँ के जे मन है सएह करू। हाँ। देख लियौ मौगी सबके लीला। ठीक छै सब जाइ। सब देखी ना। बहाना बना के घसके हैं यहाँ से कि हमरा बेटा के बियाह नहीं हुआ है ढंग से धूमधाम से। ई सब ओएह चाहे बहाना नहीं हमरा बियाह में रहे, सब के काल कंटक जगह पड़ गेल हो हमरा बियाह ले। बड़की, माय कथी कहै छथिन? आब अहाँ पर नाट है, एकटा तऽ चलिए गेलै बुझली। आब अहाँ छियै एकटा घर आइ रे बा। कदला उल्टी करे है, देखियौ नहीं ये। ये कथी भेल ये? ये एकरा की भऽ गेलै गे? माय केना कहियै हिनका, हमरा तऽ लाज लगै। लाज लगैया? गै माय की भेलै एकरा? देखियौ जे तकलीफ की होतै भेलै, से- पुछियौ ना, लाज लगै है। की की भेल कहू ना। माय 2-4 दिन से ना हाँ हमरा खट्टा मीठा खाय के मन करैया। की कहै हो गई? की भेलै ये? कहे खट्टा पीठा खाय के मन करैया। ई कोन खट्टा बीमारी मीठा? भऽ गेलै ये? ठीक से पूछी ना, ठीक से पूछी पुछियौ ना ना की है। तू मत और केहन दूर मन भऽ गेल करैया? पता चले हो तोरा। बुझाया खाली अचार खैती आ चक्कर अबैया। ये हाँ खुशखबरी कहि रहलै हन। खुशखबरी? कहै कि जे हमरा खट्टा पर मन से जाइ है आ माथा में से चक्कर दै है। ये खाना हमरा बनाबे तऽ चलते बुझाइ हीरा छै भऽ गेल, हम कनिया बना के के खुएबो। बहुत वएह ने खुशखबरी भेलै। हाँ। हाँ। बाप रे, ई तऽ नीक बात है ये। हे, बुझियो बुझियो ना। ई तऽ बड़ नीक खुशखबरी कहलिए। कते दिन से मन में लालसा लागल छल कि आइ होतै, काल्हि होतै, परसू, लेकिन भगवान सुनि लेलकै। देखियो कते बड़ा शुभ घड़ी में बेटा के शादी के ठाना लिया, वएह शुभ घड़ी में शुभ काम होल जा रहल है। कन्या की कह सुनी ना। आ ये ई तऽ बड़ खुशी के बात भेलै। हाँ, हाँ। कते मन में लालसा रहे जे आइ होतै, छड़ा के आइ काल्हि होतै, आ से देखियो खुशखबरी सुना देलकै। बढ़िया, देखे तऽ शुभ घड़ी में शुभ काम होल जा रहल है। तऽ की करबै, ई तऽ खुशी के बात हेबे है, लेकिन विवाह शादी के अब समय में तऽ है जे अहीं के सब कारभार माथा पर है ठोपल, बुझलियै? हाँ, जे बात छोटकी तऽ चलि गेलै, लेकिन सब काज अहीं के करे पड़त। जे एखने से अहाँ जे प्लान बना लू, बुझली, जे केना की करे पड़तै, से कते तेल लेबै, कते दालि लेबै, कते चाउर मंगैबै। माय। हाँ, तऽ आनि देबो बाजार से। कथी बोलने जाइ छथिन अनसन, हिनका पता नहीं छै? आँय, साइंस नहीं ना पढ़ने छथिन? साइंस पढ़ने रहथिन तब हिनका पता रहितै। साइंस कथी होइ है? वही ना कहै छै, साइंस तऽ पढ़बे नहीं केलखिन। हिनका नहीं पता है कि जब ये एक महिला डिलीवरी पेशेंट हो जाइ छै तो डिलीवरी पेशेंट के ना भार उठावे के रहै छै, ना कोनो काम धंधा करे के रहै छै। ओकरा तऽ सिर्फ रेस्ट चाहिए, आराम चाहिए। अरे भाई, कथी कहै है ये? हाँ माय। आँय? ठीके कहै छियै, तब हमरा हम की आराम जाने करे के गेलियै, हम जरूरी पढ़ल है। लिखल छी, हमरा पूछै छी सुनथिन ना? बार बार। जाइ छै ने आराम करे, आब तऽ भारी उरी नहीं उठेबै, कोनो काम काज नहीं करबै। बे देखियौ देखियौ, आँय, अब इहो कहै छथुन कि एहि अवस्था में हमरा काम कयल पार नहीं लगतै, तऽ आब के करतै? अब आँय? ले ले, दुनू गेलो दुनू दिस ले आप। अरे हम ज्यादा काम करबै तऽ हमरा अपने पेट हरा जाइए, तऽ आब के करतै घर के काज? रे छड़ा रे। की? रे, साइंस की होइ है? गै, साइंस कुछो नहीं होय कान। ई तोरा बड़की जे हो से साइंस पढ़ा के चल गेलो। हाँ। आ मझली जे हो से बायोलॉजी पढ़ा के चल गेलो। सब काम के डर से भागलो। ओ के डर से भागलन देखी। यानी काम के डर से हमरा जे एकटा बायोलॉजी पढ़ा देलकै आ एकटा साइंस पढ़ा देलकै। आँय, आ ओकरा ई नहीं पता है जे ई अपने हम वोकेशनल केने छी। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर दबाएब, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?